बाबूजी हम जाइ छी स्कूल, मम्मी के मोन खराब छै। अच्छा ठीक छै बाबू, जाओ बेटा जाओ। उफ। अरे बाप रे बाप रे बाप। उफ। हे भगवान, की परीक्षा अहाँ लऽ रहल छी? गुड्डी के किताब के कीमत माटियो के कीमत से बढ़ि कऽ छै, मुदा की करबै, मजदूरी जे नहि करबै तऽ घरमे चूल्हो तऽ नहि जरत। परेशान रहै छी जे हमर गुड्डी के पढ़ाई केना पूरा हेतै। उम्हर बुढ़िया के सेहो मोन खराब रहैया, किछु दिमाग नहि काज करे हमरा, किछु दिमाग नहि काज करे, लेकिन मजदूरी तऽ करैए ना पड़तै, नहि करबै तऽ केना काज चलतै? खैर भगवान, सबटा अहीं पर भरोसा राखै छी। दूटा आरि कोन छै, कनि बना लै छी, देखै छियै बुढ़ियो के की हाल छै। का आ से आम, ई से इमली, ई से ईख, ई से उल्लू। मम्मी की भेलै? मम्मी पानि पी। बाबू बाबू, मम्मी के मन खराब बा। एकरो सब दिन मोन खरापे रहै छै। की भऽ रहल अछि? अब हमरा लग रहल है नहीं बचबै। एहन गप कथी लए बाजै छी? मोन देह सबके खराब होइ छै। डॉक्टर साहेब औथिन, देखा देब, मोन ठीक भऽ जायत। ठीक छै, अहाँ गुड़िया के ध्यान देब बस। अ आ हर्षी दुर्गी। बाबू एगो बात कहिया, हम ना पढ़ लिख के बहुत बड़का डॉक्टर बना मम्मी के फ्री में इलाज। तोरे सपना तो जी रहल छी बेटा, तोरे सपना लए जी रहल छी। बाबू, अहाँके सपना हम जरूर पूरा करब। हम तोरे ला सपना ला तो जी रहल छी बेटा, हम तोरे सपना ला जी रहल छी जे पढ़ लिख कऽ हमर बच्चा काबिल बना, लेकिन एकटा हमर आस टूटल जा रहल अछि, लगैया जे आस हमर पूरा नहि हैत, लेकिन आस के पूरा बेटा तू ही करबा। हाँ, वकील साहब, भोलवा जे है से हमर बहुत पाइ रखने है रुपैआ। अच्छा। से हमरा नहीं दऽ रहल है 2 साल 3 साल से। अच्छा। से एहि पर ओ औतै तऽ ओकरा से अहाँ दस्तखत करा लेब। ठीक छै। भोला कतऽ गेल? भोला के की जाने गेली कतऽ चलि गेल। बजाओ भोला के जल्दी। ठीक। बबलू जो तो भोलवा के बजा के ला। हुजूर, या भोलवा। अच्छा भोला आबि गेलै। ओ मालिक कहलियौ इनकर जे पाइ लेने छी से पाइ किया नहि वापस कर छी तू? तोहर पाइ जे छौ ने, तोहर जमीन तारे बदल गेलो जमीन में। माटी कर। मालिक माटी तो हमर जान छै, लेकिन की करबै मालिक, जानो बचो नहीं तो हमर गाछ मालिक। अच्छा ठीक छै, ले तो साइन कर, उठा लगा साइन कर छा ला ना यार, एते टाइम लगेबी त हमरा और काज है ने। जो निकल। सुन लियो, एहि सभा में जतेक उपस्थित पंच सब आयल छी से भोला टुनटुन बाबू के पाइ लेने छलै, ठीक छै? ओहि तरह में भोला अपन जते टोटल जमीन छै से टुनटुन बाबू के नाम कऽ देलखिन सबके सामने में, ठीक छै? संतुष्टि है ना अहाँके? कोनो दिक्कत नहीं ने? नहि, कोनो दिक्कत। खुश छी? खुश। चलू ठीक छै। चलो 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 जल्दी, चलो जल्दी निकलो ना रे, चलो जल्दी निकलो, चलो जल्दी, चलो जल्दी। ए तुम कहाँ? चलो भागो, पढ़ाई नहीं होता है, फ्री में पढ़ाई होता है स्कूल में। देख तो इतना बच्चा सब है, सब फीस जमा करता है टाइम से, तुम्हारा पिताजी फीस का नहीं भरता है। चलो निकलो यहाँ से, फीस लेकर उसके बाद स्कूल आना। फ्री में आ जाता है मुंह उठा के पढ़ने के लिए, फ्री में पढ़ाई होता है स्कूल में। धर्मशाला समझ लिया स्कूल को। चलो निकलो तुम, जाओ तुम लोग अपना अपना काम करो, जाओ जाओ चलो जाओ, क्लास में बैठो सब। की कहे भगवान के जिंदगी हमरा बना के रख देलक। भोला भोला अखने तो जिंदगी सहार मान लेलही। ये बबलू एतेक भैया, जल्दी? बबलू भैया हमारा लगे गुड्डी के सपना सपने रह जाते थे, से पहले हम पेट में गिर जा बबलू भैया। नहीं नहीं भोला, एना नहीं हेतै, सपना पूरा हेतै भोला, तू खाली मेहनत कर, मेहनत में पाछा नहीं हट भोला। अरे गरीब अमीर तो दुनिया छे भोला, दुनिया में भांति भांति के लोग छे भोला, गरीब अमीर ई संसार छे, लेकिन एतेक जल्दी समय से घबरा जेबी भोला, बुद्धि के सपना पूरा केना हेतै भोला? जे परमात्मा करथिन भैया, लेकिन अब हमारा आस तो पत्थर के समान छे भोला, तू मेहनत कर, गुड्डी के सब सपना पूरा भऽ भोला। लेकिन एकटा आशा होइ छै भैया, हमरा तऽ कोनो आशा नहीं है। अरे ऊपर वाला छथिन ने, सब आशा पूरा हेतै। जे तू मेहनत करबी ना, सब आशा पूरा भऽ जेतै भोला। टेंशन से एहि सोचला विचारला से समस्या पूरा नहीं हेतै, मेहनत से पूरा हेतै। और जिंदगी के साथ लड़नाइ सीख, संघर्ष करनाइ सीख, संघर्ष ही जीवन है भोला। अपना भरि तऽ मेहनत करे में लागल छी भैया, लेकिन की परमात्मा के छियै कि हुनकर विचार चलि रहल छै, बहुत कष्ट में जीवन जी रहल छियै आ सब बजारा तऽ परेशान छियै गुटी के। ओहि दिना पढ़ैत पढ़ैत कहै छला जे बाबूजी हम डॉक्टर बनब। भोला चुप। जब जब मेहनत करऽ लगबी ने तऽ सब दुख भागि जेतै भोला, और भगवानो के सोचे पर मजबूर भऽ जेतै और तोहर सब समस्या के निदान भऽ जेतै। बबलू भैया की कहिया डॉक्टर बनते एतेक पाइ लगतै कतऽ शहर में? शरीर कथी लए है भोला? ई शरीर किया छै? मेहनत कर ना, पैसा के की बात छै? एहि संसार में जतेक भी मनुष्य छै सब मेहनते से आगा बढ़ै छै। अरे चंदा लगा लेबै, भीख मांगि लेबै, तोरा साथ हमहूँ रहब तैयार छी, तू टेंशन नहीं ले भोला। चल उठ चल, तू टेंशन नहीं ले, गुड्डी डॉक्टर बनते तब बनते। चल। छिपा लोटा बर्तन हरिया बर्तन ले जाए आप, छिपा लोटा थरिया हरिया बर्तन ले जाए। देखिए हँसि ले बौआ, जमाना छौ एखन, हँसि ले। इएह हरिया बर्तन बेच कऽ बेटी के डॉक्टर बनेबै, बुझली? आ एनाहिते रोड पर टहलैते रहि जेबै जिंदगी भरि, लोक के देख कऽ हँसिते रहि जेबी, बुझले ने? मास्टर साहब। हाँ। चाय ऑर्डर दियो ना। यौ दू तीन टा चाय दियौ। कुछ नया खबर छै कि नहीं मास्टर? हाँ देख ले छियै। देखियो ना। अरे ई की देख रहल छियै हौ? की यौ? भोला के जे बेटी छलै है गुड्डी, जकरा हम स्कूल से निकालि देने रहियै। हाँ। बाप रे, जिला में टॉप कऽ गेलै डॉक्टर वाला पढ़ाई में। टॉप भऽ गेलै यौ? हाँ। चलू बहुत खुशी के बात है गाँव के लेल। आइ जे हम स्कूल से नहीं निकालने रहितियै तऽ ओ आगाँ पढ़ला तऽ नहि जैते, नहीं जेतै, तऽ डॉक्टर नहीं बनते। सही बात छै। संजोग हमर जे ओकरा स्कूल से हम भगा देलियै फीस दुआरे। चलू आब देखो बेचारा भोला काका के नाम रोशन। बहुत गरीब छलखिन ग। बहुत गरीब रहे। हाँ, एकर बेटी ठीक भेलखिन, अच्छा भेलखिन। नहीं नहीं बहुत बढ़िया बात छै। चलो बेचारा बहुत दिक्कत दिक्कत कटने छै। गाँव में नाम रोशन भेलै। हाँ, गाम में एकटा नाम भेलै गाँव के। ठीक छै मास्टर साहब। ठीक छै। मेरे बाबूजी के गरीबी के कारण हमको एक समय में स्कूल से निकाल दिया गया था। हम इसी गांव में आज डॉक्टर बन के लौटे हैं। हे भगवान, की हमर बुढ़ी के नसीब में मिलते? आ एकटा बाप के सपना के की हेतै भगवान? ई सबटा ही के हाथ में छै भगवान। लोग सब ताना मारि मारि के हमरा एक तऽ हाथ सँ जो कनी मनी जमीन बचल छलै सबटा छिना गेल, ऊपर से लोग सब राति दिन ताना मारैत रहै छलै। आ यही के भरोसे हमर बेटी के पढ़ाई पूरा भेलै भगवान। आइ ओकर रिजल्ट सेहो निकले वाला छै, की भेलै तऽ की नहि पता नहि। प्रणाम बाबूजी। गुड्डी। बाबूजी अहाँ तऽ हमर भगवान छी, अहाँ हमर सपना पूरा कर देलियै, हम आज डॉक्टर बन गेलियै बाबूजी। हे भगवान, आइ हमरा बेटी के पाबि कर लागि रहल अछि हम बड़का राजघराना के छी। आइ सबटा सपना साकार हमर सपना भऽ गेल भगवान, सबटा साकार हमर सपना भऽ गेल। गुड्डी तू बैठ, हमरा कनी लोग सबके कहि के जाकऽ सुनबियन जाय हम धन्य धन्य भऽ गेलहुँ बेटी के पाबि कऽ, धन्य धन्य भऽ गेलहुँ। लीजिए अंकल। ठीक है। 2 मिनट आप बैठिए यहाँ पे, मेरा कंप्यूटर आ रहा है, मैं आपको दवा लिखा ठीक है मैडम। दवा दे रही हूँ। ठीक ठीक है। यह माटी हमर बेटी के जन्म देलक और यह माटी हमरा बेटी के सपना साकार केलक। तैं गरीब कोनो कमजोर नहि होइ छै, बेबस होइ छै, लाचार होइ छै, लेकिन कमजोर नहि होइ छै। आ यह हमर बेटी के सपना अछि।